आँय अहाँ जे जे कहबै से से हम करब। किया नहि करबै? किया करब? किया नहि करबै? नहि करबै तऽ हम नहि रहब घरमे। एना थोड़ी होइ छै। एना नहि होइ छै तऽ केना होइ छै? जब देखे लगली तऽ कते संस्कारी छलियै, एकदम एना कऽ के छलियै, सर नहि उठाबै छलियै। आ बियाह के 4-5 दिन भेल कि अहाँ अपन रंग देखाबे लगलियै। सब लड़की शादी में ओहिना शरीफ बनै छै, शरीफ नहि बनतै तऽ ओकरा बियाह हेतै? हाँ। आँय? आ बियाह ओकर के बाद असलियत तऽ बाद में खुलै छै। हाँ, बियाह के बाद हरीफ बनि जाइ छै। हरीफ नहि बनतै। अहाँके हम कहि देलहुँ हन, भिन होय के छै तऽ होय के छै। हम नहि रहब अहाँ माय के संगे। हमरा नहि भिन होय के छै, हम माय के नहि छोड़ि सकै छियै। बाबू हमर दुनिया से चलि गेलै, माय हमर अकेले है, एकटा हम बेटा छियै, ककरा तर जेतै? दूगो चारि गो बेटा रहतै एगो बातो। ठीक छै, हम माय के नहि छोड़बै ने तऽ माइये के लऽ के रहू। हाँ। हम नहि रहब एहि घर में। से हम किया? अपना बाप के फोन करै छी, हम कहबै हमरा मारै छै, गारि दै छै, हम एहि घर में नहि रहबै, घर वाला पर हाँ नहि तऽ रहबै, ठीक है, जे करे के से करू। जे बाप करे रे के ये से बाप। तऽ करबे आँय? करब, लेकिन अहाँके की लागी? आइ काल्हि के औरत सबके भऽ की गेलै हन, बियाह कऽ के या तऽ माय से भिन्न हो, भाय से भिन्न हो, खाली भिन भिना भिन भिना करैत रहे है। हाँ, तब कथी? आब पहिले जमाना नहीं रह गेलै जे नानी के, दादी के, काकी के, भौजी के सबके लऽ के चलू। आब की कनिया आबै छलै तऽ चूल्ही तर में झकायल करू। हाँ। आब उ जमाना नहीं छै, आब जमाना बदलि गेलै। आब एगो सिया एगो अपने। हाँ। शेर से के दू बेकै। तऽ भिन होके करबै की? कथी करबै? की भरि दिन खेबै आ पलंग पर पड़ल रहबै, ओहिसँ दिन कटतै? हाँ, भिन भेल रहबै ना तऽ हमरा पर कोई शासन चलबै लए नहि एतै, साउस आ ननैद आ दुनिया जहान। अहाँ कमेबै, हम बैठ कऽ खैबै। हमरा जरूरी नहि छै, जब तक हम जिंदा रहबै तब तक हम भिन भिना नहि होबै, आ जब तक हमर माय रहतै ने तब तक हम भिन नहि हेबै। आ ई बात अपना दिमाग से हटा लिअ, नहि तऽ भूलि जायब कि अहाँ हमर नहि की दुल्हिन छियै, बुझलियै ने? जब अहाँ हमरा इज्जत नहि करबै तऽ अहाँके हम इज्जत नहि करब। लेकिन मारब नहि कहि तऽ की? देलहुँ ने, अगर भिन नहि हेबै ना हाँ। तऽ घर के हम तहस नहस कऽ देब। ए, अहाँ कतऽ रहबै? अहाँके माय तहस कतऽ नहि रहत से तऽ कथी ठेकाना भेलो? रहिए नहि की देब। भेलो मंगला रहिए नहि एते? देब हम। हाँ? देखी, नया नया बियाह, नया नया बियाह भेलै, हाथ के मेहदी नहि छुटलै आ देखी कहै छै कि माय से भिन्न हो, चूल्ही अलग कर। अरे बाबू गो बाबू, से कहै छौ ई घोघे तरसा? हाँ। हैं? की? कहै ने गेली गे। घोघ डोलै हा, लोल गे, बोलै। जे दिना देखै लए गेलियो तै दिना केहन का मन मारने रही, सबके प्रणाम करी, गोर लगी, कहलियै बड़ी नीक खानदानी पुतोह हमरा खानदानमे जा रहल यऽ, आ की करै छी गे गै? ठीक करै छियै। अपना अपना लए सब कोइ सोचै छै जे हमर जिंदगी केना कटत, केना अथी हैत। गे बाबू। ई अपना लए सोचथिन और हम अपना लए कहै सोचबै। छै नहिरा से आयल ससुरा कनिया दुइये दिना रहल, बजाबऽ लगल गाल, देखू कलयुग के हाल। तऽ देखी देखियौ कथी देखी? कलयुग तू के हाल। देखी ना, आँय? हम कते मन में सपना देखने छली कि हमर कनिया एहन रह, संस्कारी भीन रह। गे, भीन तऽ जिंदगी में नहीं हुआ देबू। ए आ भीन के बात लाबै भीन छी। केना तू भेल जेतौ? चिन्हली तऽ हमरा नहि हाथ के हमरा। बात। तू कैला ओ तऽ चिंता हमरा लै हाथ छा के मैं बात। हम छियै ने, तू चिंता नहीं कर कोनो चीज के। रे मंगला, हाँ? अरे लोग सुनते हमरा गाम पर की कहते रे? अरे हम भरि कहि गाम देलहुँ। पाले के लिए हमरा संगे पुतोह ककरो ना भला भेलै। आदमी के काज यऽ तऽ हम जे कहै छी से मानि लिअ, नहि तऽ गांव के साथ साथ 10 गांव के नहि हम घुमा देली अहाँके। गबे तऽ गबे। फेर ए, अहाँके बाप की गे लागैए कि बाबू। अहाँके मारि से हम डरे वाली छी? ताहि से हम अहाँके डरे वाला घर नहि छोड़ि कऽ छियै। चलि जायब। ताहि से हम डरे वाला इएह नहि घर छियै। में डागार करब, लेकिन हम तहस नहस कऽ देब। ए तहस एक नहस करे, एक बर्बाद कर तऽ छोड़ि देबो, तलाक लऽ लेबै, नहि ए, करबो, नहि रखबो, हम तलाक दोसर लेबे बियाह कऽ नहि लेबै। करबै, हम की तलाक मांगी? लेबे नहि अरे करबै, हम हम घर तऽ से जेबे छोड़ नहि के करबै। ना कार के वाजो का पटर पटर जब मुहे दी पटर ताकै छी। पटर नहि। से देखी ना तू। लोगो सुनतो देखतो की हमरा कहतो। लोग से की मतलब यऽ? गै, केहन हमरा तोरा की खानदान में मतलब यही ना करै छौ हमरा लोग साथी भैया लोग एते भौजाइ? खाय लए बनबै लए, हैं? हमरा साथी लोग एते घर में काम करले नहीं ना। तू अपना भौजाइ के देखली से टेबा लाबली हमरा घर में। हाँ। उ कभी नहीं भए सकतू। हेतै। नहीं हेतै। हम एहि घर में जे करबै से आब हेतै। तोरा कहै से घिनौनी आनै जे जे कभी से से होतै। हाँ। एहन नहि भऽ सकै है, एहन कहियो केना नहि। नहि भऽ सकै छै, एहन केना नहि भऽ सकै छै, ओ हम देख लै छी। देख, हम हाथ नहि उठाबै ला चाहै छियै दुआरे कि नया नया हमर बियाह भेलै, गाँव घर के लोग सब दुसते हंसते, कहते जे नया बियाह भेलै बहू के मारै कोई छै। बात नहीं, मारू ना। हैं? मारू ना, ना, ओकरो मारू ना, बे, हाँ। मारू ना, ला, पहले छोड़े एक पड़त। बात सुन लिअ कान खोल के, अगर अरे। हमर बात नहीं चले तऽ घर में देखियौ केना। ए, कहाँ घर में? छै रे? देखियौ। अरे मंगला, अरे कोन खानदान घर के ले लावलियै रे? हम की जाने गेलिए गे, देखे लागलिए तऽ एकदम मोहनी गो, मूरतिया, एना बाप केना रे। रे गो, कहियो बड़ी- मूड़ी ने उठाबै, हम कहलिए कते संस्कारी छै, हमरा सबके इज्जत करते, सबके हमरा समझ दिस के मुड़ी रखते। उठा के आ ताकबो देखही। नहि करे, कहियो लज कटर छै। आ पता चलि गेलो ना, कतौ जे लड़की देखला जेबही आ जे जादे मूड़ी एना केने रहतौ तऽ बुझी बियाह के बाद एना करतौ, बुझली? तैं दुआरे जे चर्रा भरा रहे ने से ठीक, घुन्नी घुघुन मुन्नी नहीं ठीक। लोग सुनते की कहते रे? चुप रहो, हल्ला कर घिने तो। तू चुपचाप घिनेतौ रह। ई। एकरा जे मन में छै ना, ई सौंसे गाम ई जे गेलो ना बिदागरी होके नहिरा भार लग पुछारी भार जे एलो, वहां से जे एलो हन, तब एकरा एकर माय भऽ जाय सब सिखेलकी हन। कान बुढ़िया। भरि हाँ। देलकै। छोड़ तऽ एकर बात में थोड़ी किया रहै तऽ वाला हमरा छियै। नैहरा में तऽ वही ना होइ छै। हाँ। हमरा तऽ कहियो भेल चारि गो नहि। भाई, चारि गो चूल्ही जरै है, तेनाहिते हाँ। चाहे माइयो देखै चल गेल बथान मे पर बना के अलगे में हाथ गोर झरकाबै छै, बुढ़वा खाइ छै, गम से एकरो में अहिना झरकाब। छोड़, हटा, चल। चल ओकरा जे करे के जे करे दे अने सुन ना हम जाइ छी कोल्हा चुल्हि लग करब बुझली हाँ। एहि घिनौनिया से नहि लग घिने देतौ बता छी हम छियौ ना तू टेंशन केना तू हम कतऽ जाइ जाइ छी खाना बनबै लए नहीं खेबही चल ना? चल छोड़ि दे अपन करो आ निक जुग जमाना चलि एलै केहन दिन दुनिया चलि एलै आँय आ कोहबर के कनिया कहीं एते ने चलकै हन आबिते आबिते काका कनिया हाँ बहुत दिन के बाद देखलियै की हाल चाल ठीक छै अपन सुनाथिन अपन की सुनेब अपन तऽ ठीके ठाक छै हाँ हाँ। लेकिन गाम घर के व्यवस्था ठीक नहि जा रहल छै कनिया बाप रे बाप गाम घर के तऽ हमहूँ सुनै छियै व्यवस्था बहुत खराब भऽ गेलै एना मे तऽ सब कनिया मनिया सीख जेतै कथी तो कथी सुनल हा का हम तऽ सुनलियै हँ ओहि कनिया दिया जे ओ कनिया जे एलै हँ केकर? घर में ओकर कथी कहै छै बुढ़िया के रूप सुनैर हाँ हाँ ओकरे पुतहु अच्छा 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 तोरो पता चलि गेला तऽ गाँव में कनि जाथिन ने देखथिन ने कते हल्ला होइ छै हे राम खेलावन के दरवाजा पर बैसल छलहुँ हँ हँ हाँ तऽ अकरे चर्चा होइ छलै तऽ हमहूँ पहुँच गेलियै ताहिठाम हमरा सभटा भाँज लागल ओना हमर पोती जे छै ने हाँ से ओकरे घर दऽ कऽ अबै छलैए रस्ते पर घर छै हाँ तऽ साइड में। देखलकै अङ्गनामे खूब जे छै से आन आदमीके आवाज देखलकै तऽ टाटके फाड़ि कऽ सुनलकै तऽ देखै छै आ कि एकदम लड़ाइ भऽ रहल छै कनिआ सङ्गे कहै छै भिन हैब भिन हैब बुझल आखन ही काका हँ आइ काल्हिके कनिया मनिया जे रहै तऽ एना जे भिन भिनवल करै छै तऽ ओ कनिया मनिया जे हमरा घर एतै हिनका घर एतै हुनका घर एतै तऽ सिखिए ने जेतै सबटा सिखतै नहि आ हमरा सबके देखथिन एतेक दिन भऽ गेलियै 6 साल 7 साल बसलियै एकरा साथमे आँय आ अभियो भिन होइ लए हमरा सबके कहै छलै तऽ हमसब नहि होइ छलियै भिन बुझलखिन ने अरे सबके एकटा समय होइ छै तरीका होइ छै कहऽ तऽ 15 दिन नहि भेलैए ओहि कनिआँके हाथके मेहदियो नहि अथी भेल हेतै आ आखिर कहै छै आ ई जे सुनतै पूरा गाममे ढिढोरा पीट जेतै तऽ जे नवकी कनिआँ सब बियाह कऽ कऽ एलैए ओकरो मोन बढ़तै ने तऽ वएह ने कहलनि जे सीख जेतै तऽ ओहो कनिआँ मनी कहतै हम भिन भऽ कऽ रहब आ ई जे खराबे ने करै छै सिस्टम बेकारे ने करै छै गाँव घरके कहीं मंगला तऽ नहि ओकरा चढ़बै छै जे तोँ नाटक करऽ तऽ हम भिन भऽ जायब सेहो भऽ सकै है आँय कोइ ठीक छै लेकिन सुनै छै जे मंगला कहै छै जे किछु भऽ जेतौ हम भिन नहि हेबो आँय तोरा कहला पर हम मायके अलग कऽ देबै आँय तब तऽ केना मंगला कहतै एना के आँय? आँय? तब तऽ चुपे चुपे जे कहतै बहूके लड़ा तू लड़ हम तोरा खातिर हम एना बदलाम भऽ जायब तऽ तू लड़बी झगड़बी तऽ हम साइड भऽ जायब कहाँ दन बियाहमे अथी लड़की देखै लए गेल छलैया हाँ। तऽ कहाँ से सब तारीफ करे कि बड्ड चिकन लड़की छै संस्कारी छै फलाँ घरके छै एना छै हँ एकदम लजकोतर छै आ कह एतबा दिनमे ई सब नाटक कुछो ने काका ओकरा नैहर से सब सिखा के भेजने हेतै हमरो सएह लगैया कहत गामके व्यवस्था प्रथा खराब समझमे नहि आबै नया कनिया मनिया के ई छिच्छा बिच्छा आँय एना कहीं करतै की भेल बौआ की होतै एखन अहाँ तऽ जानबे करै छियै तऽ ओ तऽ हमहूँ बुझै छियै जानै छियै हमहूँ सुनबे केलियै हँ ताहि दुआरे पूछै छी ने हम कोना अंगना घर जाइ छी जे हम पूछब अहूँके पता चलि गेल बाप रे गाँवमे कनि जाके देखना टोला पर कते हल्ला भऽ रहल छै देखियौ देखियौ जे बातके डर छलै आखिर से बात भइए गेलै पूरा टोला हल्ला छै की कहै छी हम परेशान छी अपना बहू से आँय नया नया बियाह केलियै हन देखियौ हाथके मेहदियो नहि छुटलै हन आ से देखियौ हमरा माय से कहै छै भिन भिनार होइ लए तऽ से किया आब के कनिया एना करे लागलै आब से हम की जाने गेलियै आब अहीं सब बतैयौ अहूँ सब तऽ एकटा औरत छियै ने हम अहाँ कते दिन बसलियै से देखलियै हन हमरा सब आइ तक सुनलियै जे भिन भिनवल भेलै आँय अपना मोन से हमरा आरके भिन कऽ देलकै सास ससुर तब भेलियै हन आ से देखियौ हमर बाबू रहितै जिन्दा तऽ अलग कऽ दितै तऽ चलबो करितै हमर बाबू नहि छै दुनिआँमे अकेले बेटा छै एकलौता बेटा एकटा एकलौता पुतोहु आँय आ तब जाके जे कहै छै भिन होइ लए तऽ केना हम भिन हेबै अहाँ सब बतैयौ तऽ मायके फेर के देखतै आँय अहाँ भिन भऽ जेतै तऽ बुढ़ियाके के देखतै केना खेतै पीतै तऽ अहाँ सब जे छियै गाँव घरके दू चारिटा महिला सब तऽ जाके घर पर कहबै ने समझेबै ने कि आइये नया नया शादी भेल हन केना तब अहाँ अपन रंग देखाबे लगलियै असली रूप देखाबे देल आइ ने काल्हि तऽ लोक दै दियादमे तऽ भिन होबे करै छै आँय अहाँ कोन दै दिया से भिन तऽ उहे ने कहै छी दै दिया दू प्राणी हम छै एकटा हमर माय छै बुढ़िया तीन आदमी के खाना बनाबे में ओकरा पहाड़ लगै छै हमरा तऽ कुछो नहि समझ आबो आब अहाँके कनिया आबिते आबिते एना करै छै आब टोलोके कनिया मनिया सीख जेतै आइ काल्हिमे कते कनिया मनिया सब एलै हँ तऽ हम की करू कपार फोड़ि के मरि जाउ छोड़ब तऽ छोड़े ने, ई हाथ काटब तऽ अपने हाथ कटा, ई हाथ काटब तऽ अपने हाथ कटाइ है। आँय, आ शादी विवाह कोनो बार बार नहि होइ छै। तऽ ओकरा माय बाप के नहि कहलियै? हम की कहियै, माइए बाप तऽ ओकरा चढ़ेने सिखेने है। जाहि समयमे देखे लागलियै तऽ एकदम एना रहै, बुझलियै, एना एकदम मोहनी बिलाइ रहै, एना बनल, एक रत्ती सर एना नहि उठाबै, जेना लागे कुछो नहि कोनो तैये के नहि है, जेना लग कते संस्कारी है। तऽ हम कहलियै लड़की संस्कारी छै, कनि बियाह शादी कऽ लै छै, घर परिवार नीकसँ चलेतै, हमरा मायके देखभाल करतै, बूढ़के सहारा होतै, सेवा पानी करतै। आ से सेवा की करतै, हमेशा तऽ लड़ाइए झगड़ा करैत रहै छै। तेँ कहलियै ओकरा कनि समझाइयो बुझाइयो, आ नहि समझे बुझाइ तऽ ओकरा नहिरा जाकऽ बैठा दियौ, भऽ गेलै। आब उहे करबे करबै। की करबै तऽ? आ नहि तऽ अहाँ सबके हाथ ने तऽ कनि अहाँ अगना घर जाके कनि समझा बुझा देबै, हम बुझलियै? अङ्गना घरमे जायब, लेकिन अहाँ सबके हिले नहि आयत तऽ हमरो सबके झगड़ा करत ने। नहि करत झगड़ा ना, एते गाँव समाज से बढ़िके थोड़ी छै कान। आँय, अहाँ सब तऽ रहबै ने गवाहीमे, नहि होतै तऽ हम छोड़ि देबै, लास्टमे की करबै? नहि रखबै ओहन मौगीके। बुझियौ, बहुत हजारो के मिलै छै, माय बाप मिलै छै। उहे ने कहै छी। ठीक छै, चलै छी, कनि घर पर जाइ छै, लेट भऽ रहल। ठीक छै, जाउ तऽ। ठीक है, ल। कनि देखै छियै मंगल बौआके तऽ एक रति समझा बुझा देबै, ई सब व्यवस्था नीक नहि ने छै। ए मंगल रे बौआ, मंगल कतऽ चलि गेलै? के छथिन? कनिया, आ मंगल नहि छ? नहि छथिन। कतहु गेलैए? हमरा की पता कोन काम। नहि नहि, ओहिना काज कथी रहत। हँ, एलियै, कहली जाइ छलहुँ एम्हरसँ, कहलियै कनि एक रत्ती भेँट घाट कऽ लेबै, हाल चाल पूछि लेबै। घरमे नहि छै छथिन तऽ कोनो बात नहि, गप तऽ तोरेसँ छल हमरा। हमरासँ? हँ, कहलियै। कोन गप? कहलियै कनिया, ई कथी कथी सौंसे गाममे हम सुनै छियह? अरे तो खानदानी परिवारसँ छह, संस्कारी तोहर परिवार छह, ऐं नाम चलै छह तोरा परिवारके एहि गाममे। आ ई कह, हाथके मेहदी तोहर नहि छुटलह आ एखनेसँ तो कहै छह हमरा भीन कऽ दिअ, हम भीन हैब, हम भीन हैब। कह तऽ, 15 दिन नहि भेलह ऐं। हिनकर प्रवचन अगर खत्म भऽ गेलै, ठीक ने, तऽ ई जाथिन अपना घरे। हिनकरा पंचायती करे ले नहि बोलेनी हम अपना घरमे। यानी आँय? हम हमरा पर हाथ के मेहदी छुटलै या नहि छुटलै, हम अपना घरमे हम की करबै नहि करबै से हम जानबै कि हिनका ठेकेदारी में रखने छियै? ये आँय, मालिक बन कलखिन हन हमरा घरमे। यानी हम तोरा पर वचन दै छियै कि नीक गप कहलियै? अच्छा, नीक आँय? गप। अपन घर सम्हरै नहि छै, दोसर के एना हे, दोसर हे, नीक बात हे, समझै कथी हमर घर नहि सम्हरै छै? मुँह टपर टपर बजै छ। टपर टपर आँय? नहि बोलते। अपना बेटी पुतोह के सम्हार के रखथिन जे बुढ़ारी में हमर सेवा बेटी करतन, है ना? पुतोह सैतले छै। नहि तऽ देतन है टांग पकड़ के सैतले तनी छै सीख। आ जै सैं पर कूदै छ जे भीन भऽ जायब ने। हँ, ई बुढ़वा यदि चाहि लेता तऽ मरि जेबा कहियो अलग नहि हेतौ। ए, हमरा आरो मौगी में सरपंच गिनती छै, नहीं अहिन देथिन। का गेलियै ने वएह तऽ बजबै। कहै छै ने, आरो मौगी में गिनती नहीं देथिन। आरो सरपंच छथिन तऽ मौगी में। सरपंच बनि कऽ रहथिन, नहि तऽ हम अपने 10 गाँव के मुखियाइन छियै, सेहो कहि देलियनि। कहै छै, हाँ, केहन तऽ केहन ओझा के सोझा कऽ जे देलियै, मौगी लेकिन हमरा मुखियाइन नहि। बनै छै ने, तकर की दुर्दशा होइ छै, बुझला ना? अपना ला झकथिन जे बुढ़ारी में जे अपना ला गंजन हेतन से, झकथिन। है ना, यार मुका जे लगतन ओइ के तैयारी क के हे, रखथिन। ई हमरा घर के तों जे ठेकेदारी करै नहि छह देथिन। तोरा देखा देखी हाँ। गाम के और पुतोह सब नहि करतै? हैं? सौंसे गाम के बेटी पुतोह के हम ठेकेदारी नहि लेने छियै, हम अपन ठेकेदारी नहि ठेकेदारी लेने लेने छियै। छियै, बुझलखिन कि ना? हम अपना घर में की करबै नहि करबै से हम जानबै। चुपचाप भला आदमी के काम छनि तऽ अंगना से निकलि जाथिन, नहि तन बेबस हमरा करथिन तऽ हम झाड़ू खापड़ सब उठा एना के लेबै। मुँह झपने छ तऽ हाँ। देखावा करै छ। देखावा कथी ला ओहो करै छै। झपने छ? ओहो उघेरला नाच रोड पर। जरूरत पड़तै तऽ जरूरे उघार के नाच करबै। कहलकै जे जरूरे कोइ कोइ हम कहतै तऽ हमरा आयल छलहुँ हम मंगला के। हँ, आ तों हमरा बेइज्जती केलह ने, भेटै छै मंगला तऽ सबटा बात कहबै हम। मुँह सबटा चमका बात चमका कहबै के हम। बजैया जाथे ने कहि दे। नीच खानदान जाथिन, के ए, लैतन। फेर खबरदार नीच खानदान के ए, नाम लेबै तऽ ए, ठोठी कथी में हाथ लगा कथी देबै। नीच ठोठी में खानदान हाथ के नहि लगा छौ? देबै, से कहि आँय? देलियन जे ठोठी में हाथ लगा देबै, नीच खानदान के नहि कहतै तऽ। टुनकी वाला तने हेजा वाला मर के ए, सारा मुँह सम्हारि कऽ वाला बाजा। तने। तों जेबा टुनकी में। तोरे आँय? टुनकी तोहर में जेबो। खानदान तोरे जेता बाप टुनकी जेतो में। टुनकी में। आँय? तोरे बाप जेतो हेजा में। हमर आँय? बहू किया बोल, जात? पोता हमर तने बहू रे। किया जात? तू हमरा आँय? अंगना में के तोहर छौ माय बाप रे? जेता के छौ टुनकी में। बजनहार रे? के आँय? छौ बाजत? बोंग हम हाँ। पोता तने केना जहिया डंटा मारता न मंगला, ऊपर से नीचा तक टकरा बांगक पोता तेना डंटा मारै छै। कते के तऽ लैहरमे मारि कऽ हम सुता दै छलियै, ई आबै छथिन हमरा डंटा मरबाबै। बांगक पोते रे। हम क्या ने गेलियै, बियाहमे गेलियै देखै लए बाप रे बाप केहन के मुड़ी गोतना रहै की कहब कनिया बड़का हमरा घरमे टेंशन भए गेल हमहूँ तऽ सुनलियै हन तेँ दुआरे पूछै छियनि एने कतऽ गेल छलखिन अथी गेल छलियै कनिया एना हमरा हमर कनिया जे छनि अङ्गनामे हँ से कहै छै कि हमरा बेटाके जे मायके अभिन कए दै से कहै छै तऽ वएह तऽ सुनलियै टोला पर मारतन हल्ला केने छै देखो लोक। कनिया हमरा एकटा बेटा हैं सोचना छलियै कि गेलियै देखै लए केहन के मुड़ी गोतना रहै गोर लगलकै सबके मन हमर खुश भए गेल ओहन आदमी ओहनते कऽ के रहै छै जे हमरा लोक कोइ कहै ने पहिले दूसै ने हँसै ने वएह कनिया देहमे आगि लागि गेल यऽ कहै छै मायके भीन कए दै बेटाके कहै छै अखन ई कते दिन एला भेलै या कते दिन आँय? 10-15 दिन आ तब भेलै केना कऽ के कहै छै भीन भऽ जा भीन भऽ जा केकरा लऽ कऽ रहथिन वएह टेंशन भए गेलै दू गो ने चारि गो एगो छथिन बेटा तऽ केना कऽ के भीन रहथिन के केना खिएतन के पिएतन एकटा बेटा छै कनिया केना के असगर रहबै तेँ ने कहलहुँ हँ जे गाँव घरमे तऽ आदमी सबके कहतियै ने समाज सबके किया ने कहलखिन तऽ एना करतै तब नहि लोकके बनत। कहऽ पड़तै आब ने हे लाज से नहि बाजै छियै कनिया हे कहै छियै कि लोक घिनेतै लोक सुनत की कहत घिना गेलन काकी कनिया तेहन तेहन बात कहै छै कनिया भरि राति नहि सुतलियै केना के एकटा बेटा छै हम असगरे कए कऽ खेबै धसतै दाना हमरा भीतरीमे भीन किया होथिन आँय भीन अखनी भीन भऽ जेथिन आ फेर आगे के देखथिन नहि कानथिन चुपथिन काकी हमरा नहि ठीक लगे कानै छथिन तऽ रास्ता पेरामे आदमी सब की कहतै कनिया टेंशन भए गेलै भरि राति नहि सुतलियै हमरा सबके खूब टेंशन भऽ गेल जे दूगो ने चारि गो बेटा छै एगो बेटा छै बुढ़िया केना रहतै आँ से सोचे वाला कनिया नहि छै तऽ कनिया चारि गो के टप काकी। टप उठै छै मुँह जे अपने रहै छै एना कऽ टप टप उठै छै हमरा अपने लाज भए जाइए सीख जेतै काकी सबके घरे घरे सीख जेतै बेटी पुतोह एना करै छै जे आँ ओकरा दामन चापन अखनी से किया नहि दै छथिन तऽ कनिया लोक नहि कहै छै बजे मुँह कहलियै खाय लए ना जा ने अपना बेटाके पूछो नहि करू भीन हो छौड़ाके जे मायके भीन कर भीन करतै तऽ ओकरा अलग कर आ दुनू माय बेटा एकठाम रहथिन बुझलखिन जे कहै छनि से करथिन आ नहि बेटा तऽ ठीके छै बेटा कहै छै आब नहि भीन हेबै आ ओ कहै छै भीन हो नहि तऽ घरमे आगि लगा देबो से कहै छै आगि लगौनिया की कनिया कए लेलियै हमरा की भए गेलै की केलियै सोचि कऽ आ की भए देखैमे गेलै किया नहि सुन्दर है हँ सुन्दर छै अच्छा आ मुँह छुछुनर छै बाजैमे हाँ तें दुआरे जे आदमी सुन्दर छै ओ छुछुनर भए जाइ छै कनिया जाथिन नहि सुनऽ ने कानथिन। एकदम हमरा अङ्गना जियौ ने कहियो लाज लगा दिअ हम जायब हमरा मारिए देत हे हेना केना रहै छै हेना हे आ टप टप घोघे तर तर कारे कौआ जकाँ टाइ टाइ मारै छै तब हमरा हम जायब ओकरा लगन मुँह बोलैया घोघ डोलैया हमरा कहूँ मारबे करत तब की करब हम ओहने कनिया मनिया लगन जाउ आ बियाह शादी करत तऽ ओहने कनिया मनिया आनतै माय ये माय माय ये नहि छै के छियै कतऽ गेलै माय हम की जा रह गेलियै आँय हमरा नहि पता कतऽ गेलै नहि गेलै से हमरा कोइ कहि कऽ जाइ छै की खाना खेलकै हमे नहि जानै छी अहाँ कथी लए जानबै अपन पेट भरल ने बस भऽ गेलै बुढ़िया खाय चाहे नहि खाय हवामे उड़ि जाय हम ओसभ नहि बुझै छी की विचार केलियै अहाँ से कहू कथी की विचार करबै हम जे कहने रहौं से कथी कहने रही अहाँके ओहो नहि याद यऽ भीन होइले हँ एक बेर तऽ हम कहि देली कि भीन नहि होबै तऽ कथी लए अहाँ नाटक केने छी आ जिद धेने छी आँय जब अहाँ जिद धैने छियै ने तऽ हमरो जिद्दे रहतै सोच अहाँ सोच कनियो लियौ। सोचे विचार नहि छै बूढ़ पुरान छै कतऽ जेतै भीन होतै तऽ के ओकरा कमा के खिएतै कोइ छै ओकरा के जे नहि कमा के खिएतै अपना कमा के खैतै अखन कोनो हाथ पैर नहि छै से तऽ नहि छै जाहि दिन लोथ लोड़ी हेतै जाहि दिन हाथ पैर नहि रहतै कमाइ खाय वाला नहि रहतै ताहि दिन ओकरा लए सोचल जेतै ओ मतलब जहिया ओकर देह गिर जेतै तहिया सोचल जेतै हँ। आब ओ अपने कमेतै बुढ़ारी में जेतै कथी कऽ जेतै जन बन जेतै जन भरियारी करे हँ, तऽ लेबर करतै मिस्त्री में ने जेतै खटे लए खेती बाड़ी करतै अपन बकरी छेड़ पोसि कऽ जेना तेना अपन गुजर करतै से ओ नहि जानतै केना करतै नहि करतै कनिको अहाँके लाज शर्मके विचार नहि होइए अहाँके बूढ़ पुरान छै दूगो चारि गो भाय रहितियै तऽ ओकरा हम नहि तऽ दोसर देख लैतियै तेसर देख लितै अकेले भायमे छियै आँय ओनाहितो बूढ़ पुरान छै पाकल आम छै आइ ने काल्हि तऽ दुनिआँसँ चले जेतै सारा राजपाटके रानी तऽ अहेँ रहब दोसर कोइ थोड़ी चलेतै अहाँके जगहपर हमरा ओ सब नहि सुनैके यऽ हम एते चाहै छियै जे अहाँ भिन हेबै या नहि हेबै हम नहि भिन हेबै आर कुछो तऽ नहि हेबै तऽ कान खोलि कऽ सुनि लिअ ने एहि घरमे हम जियब आ ने अहाँ दुनू माय बेटाके जियऽ देब हँ कथी करबी तऽ की करबै सब हम जानबै। कथी जेना करबै तऽ? अहाँ जानै छियै ने तेना हमहूँ जानबै। हाँ तऽ ठीक छै, जे मन है से कऽ लिअ, हमरा डर नहि छै। गाँवो समाज के लोक सब हमरा साथ दऽ रहल छै, सबटा बुझि गेल अहाँके बारे में कि केहन छै नहि छै जे आँय? हमरा बारे आ में सबसे गौआँ पहिले तऽ ओ समाज अगुआ के बुझि सार के नीक नहि होतै जे एहन मौगी से हमरा बियाह करा देलक, आब ते चूल्ही अलग करबाबै छै। हाँ, करबै ने आँय? करबै। अगुए के सार के हम करबै। टकुआ घोपबै बढ़िया से। जकरा जे करे के से अहाँ करू, लेकिन कान खोल के सुनि लिअ, हम एहि घर में जब भी रहबै तऽ अलग भऽ के रहबै। सब अपना अपना जिंदगी लए सोचै छै। आइ हमरा बियाह भऽ के अयलै ने, काल्हि हमरा धिया पुता हेतै, हम अपना लए नहि सोचबै तऽ कथी हम सौंसे दुनिया के लोक लए सोचने फिरियै? आ ये अहाँ आबिते आबिते ई बात केना सोचे लगलियै, केना सब बजे सोचै, लगलियै? सब लड़की आँय? सोचै छै अपना लोक 6 लए। महीना साल भरि 2 साल 4 साल 5 साल लोक रसै बसै रहै तब कनि सोचै तऽ चलबो करतै। गाँव घर के लोक सब थू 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 करे है कि देखो तो नया कनिया मनिया के ई छिछा बिछा थू रहतै। थू थू अहाँ आँय? करबाबै छी। हम करबाबै थू थू छियै? थू अहाँ करबाबै सब छी। अभी तऽ तकरा लड़ै घरमे छै। की होइ छै, कोइ आबै अहाँके कहै लए? एते जोर से बजै छै तऽ सुनै नहि छै अगल बगल के लोक सब। हँ, बजबै नहि तऽ की? बजबै नहि तऽ की? बजबै नहि तऽ की? ई कहि घर- देलहुँ हन, भीड़ हेबै तऽ हेबै। हम अगर नहि हेबै। ने हाँ। तऽ ठीक छै, अहाँके सौंसे गौआँ संग दैये ने। हाँ। तऽ दियौ दियौ, देखै हाँ। छियै हम नहि अहाँके जेल के हवा खियेली। ए, दुनू माय बेटा हम सब डेराय खियेली। वाला नहि छियै, नहि दोसर छियै बियाह डेराय कऽ वाला लेबै। तऽ ठीक छै। कऽ लेबै दोसर बियाह, रहैये छोड़ि नहि देब देबै। बियाह करै लए। जमाना आबि गेलैए, हमरा सबके जमानामे छलैए ए जे 5-5 साल भऽ जाइ छलै मुँह कनियाके नहि। घंटी बुआ ठीक, बड़ी समस्या हमर भए गेलै। समस्या एखन नहि भेला हँ, एखन नहि भेला हँ, बुझला? एखन आबऽवला समयमे आओर बड़का समस्या हुअवला छ। हे, कथी देखै लए गेल छलहक तो सब? गेलियै ने बौआ देखै लए, केहन चिकन मूड़ी गोंतने रहै, सबके गोर लगलकै। कहलियै सबसँ नीक पुतोहु हमरा भेल, जेहने खोजै छलियै ओहने भेटल। सौंसे गाममे ढिंढोरा पिटै छलहक बियाहसँ पहिने जे हमरा जे बेटाके बियाह करै छी आ से जे कनियाँ, बाप रे बाप, नहि पूछऽ, भगवानके पूजने छलियै तखन जाकऽ ओहन पुतोहु हमरा भऽ रहल अइ। ई संस्कार ओतने ने कहियै बौआ, कहियै सूरजा जोति मलिन करै छै हमर पुतोहु। आइ जे हमरा बेटाके कहै छै कि मायके भीन कए दही, नहि भीन करबी तऽ घरमे आगि लगा देबो, से कहै छै। से कहबऽ कथी ए तो कहबऽ आ ककरोसँ सुनबै आ सुनलियै, हम तऽ साक्षात देख लेलियै। किछु पता छ तोरा? तोरा एहिठाम गेल छलियै से नहि हमरा नहि पता छै, छै। नहि छै पता। गाममे कए ठाम हमरा जे लोकसभ कहलक हौ कका एहि तरहके बात छै, तऽ हमहूँ गेलहुँ, कहलियै कि जाइ छी एक रत्ती मंगलासँ भेँट घाँट कऽ कऽ आ छौड़ाके हिम्मत देबै। रे बाबू, दिन दुनिया जे छै से बड्ड खराप जा रहल छै। एकटा माय छौ, कनियाँके कहलापर जे छै भिन तीन नहि होइए, माय कतऽ रहतौ? गेलियै तऽ कनियाँ भेँट भऽ गेल, मंगला नहि छलैए। छोड़ा नहि रहै अङ्गनामे, नहि छलैए। कहलियै से बाप रे बा, हमरा ओ काटि कऽ राखि देलक कनियाँ। कनियाँ? हँ। बियौती कनियाँ? हँ। 10-15 1 लाख गारि पढ़लक अहाँके। अरे गारि हेले पर नहि भागितौ तऽ हाथ पैर तोड़ि देत हमर। बड़ी सनकल छै ये, हम नहि जानलियै जे हमरा कपारमे एहन हेतै। घर तोहर बिलटल छ। एकैटा बात कर, देख, प्रेमसँ नहि बुझऽवला छ। हँ, आ मौगी 64 छ। हँ गो, कहऽके नहि हँ। चाही, 64 छ, खेलायल मौगी छ ओ। कखनो डर से बौआ अपने सुटकि जाइ छियै हमे। केस फौदारीके धमकी दै छ, बुझलह? केस फौदारी? हँ, केस फौदारीके सुनलियै हँ, लोक सब कहै छै केस फौदारीके। तऽ केस फौदारीमे जेबह तऽ डीह डाबर बिकबे कुछ करतह। नहि रहतै हमरा। आँय? कुछ नहि रहतै। एकैटा बात कहबा हे, अखने जे निर्णय करऽके छ से कऽ लऽ फाइनल। आब केना करबै बौआ से कहू? आँय, हमरा आब बूढ़मे हम कतऽ जेबै कमबै लए, आइ सुन। झरकाबै लए? ओकरा माय बापके बजाबऽ, बजा कऽ आ गामके 4टा लोक रहतै। हँ। बैस, जब इज्जत घिनाइए गेला, घिनाइए गेला इज्जत, तऽ बैस कऽ पंचैती करा। नहि होइ छ तकरा बाद यदि तऽ ई आगाँ रहतऽ तऽ जाबे तक जीवन घरके तहस नहस कऽ देतऽ। बेटा कोनो बूढ़ भऽ गेला हँ, तलाके दऽ दे बात सब। बेटा कहै छै नहि हेबै भीन, मौगी तऽ तूफान तोड़ना छै। हँ, तऽ ठीक छै, तूफान तोड़ने छ तऽ कोनो व्यवस्था कर, आ नहि तऽ तूफान की घर बर्बाद छ, तोहर घर बर्बाद छ, कहि जाइ देलियै। छै बौ, कनि गोर लगै छी, कनि देखो जमानियो दुख काटलियै बुढ़ारी। मंगला, मंगला भेटतै तऽ मंगलाके हम समझा बुझा कऽ कहबै। नहि कान, समस्या भए नहि गेलै। कान। अरे घर गामके व्यवस्था खराब भऽ जेतै। आइ तोहर पुतोह केलकै या काल्हि हम बेटाके करबै ओ करतै आबिते घरमे कहतै भिन्न भऽ चारिटा समाज बैठ के कनि हमरा घर के सलरि दे बाबू गोर सब लगै सब हेतै हमरा कल भरि हमरा राति नहि एहिठाम आगि लागल अछि एहिठाम आगि लागल अछि जाइ छी देखिए कनिया के कनिया गोर लागै छियनि दीदी खुशी रह बढ़िआँ छथिन ने हाँ बढ़िआँ छी अपन सुना बच्चू ने अपन की कहिए अपन तऽ पते हेतनि जब सौंसे गाँवमे ढोलहो पिटायल छै तऽ सब खिस्सा तऽ हिनकर मालूमे हेतै ओ तऽ पता छै ओ तऽ जे कहल से तऽ सचे छै पूरा गाँव हल्ला भेले छै जे मंगलाके कनिया अयलै हँ अखन हाथके मेहदियो नहि मेटेलै आ हल्ला केने छै भिन्न होइके लेल ताहि दुआरे हमहूँ एलियै हँ कहलियै ठीकेमे बात छै ई देखिए कनि किया नहि होइए आँय गाँव बड़गाँवमे लोक बियाह कऽ कऽ जाइ छै आइ काल्हिके छौड़ी सब आ तुरते चूल्ही अलग कऽ लै छै से कमा कऽ दै छै 100 मुठ्ठा हाथमे लै छै मलिकाइन बनि जाइ छै आँय आ हम जे एगो बेटा पुतहु छियै तऽ हमर घरोवला हमर साउसो अड़चन देने छै जे हम भिन्न नहि हेबै हम तऽ भिन्न एहि दुआरे हुअ चाहै छियै भले सारा सम्पत्ति बुढ़िए लो लेकिन कमसँ कम भिन्न भेल रहबै तऽ हमरा से पर तऽ हुकूमत नहि चलै छै बुढ़िया जे कमेतै से हमरा हाथ तऽ अयतै आँय देखै कने अखन ये अकेला छै बुढ़िया तऽ कमेके तऽ अहे हाथमे जेतै दू गो ने चारि गो है देखियौ इहो समझेके बात होइ छै जकरा नहि समझ छै से ओना करै छै अहाँके दौड़ दिया तऽ नहि यऽ कमायत तऽ अहीं हाथके ने देत कि बुढ़िया हाथके देतै से पहिले कहू अच्छा तऽ अहूँके मन उएह यऽ अहूँ उएहमे सँ छियै जे समझाबैए लए हमरा एलियै देखियौ। हमरा ई समझायल नहि करू बुझलियै हमर दिन केना करतै हमर राति केना करतै हमरासँ बेसी कोइ नहि सोचतै समझाबै आँय? जे एगो रहै छै तऽ नहि समझा दै छै तऽ समझाबै के खराब हो गेलियै हमहूँ की सब हमरा कनिया समझाबै बसलियै छी? हन एते अहाँ दिन हमरा समझाबै लए की चाहै छी जे ताकि हमर सासु घरके गार्जियन रहै ताकि हमरा सासुके हाथमे पूरा दुनियाके मुट्ठा जाय हम अपना सासुसँ 10 गो रुपैआ मांगिए जे हमरा दिअ हमरा सिनूर किनैके यऽ टिकली किनैके यऽ ऐसनो किनैके यऽ पाउडर किनैके हम सासुके हुकूमतमे रहब ई कोनो बात नहि भेल आबिते आबिते अहाँ करबै की भेलै? हमरा करबै नहि तऽ की करबै नहि तऽ की अहाँके हम ऐ। पंचायतीमे बोलेलहुँ हन घर में तो केकरो वैल्यू देबे नहीं करै छी कम से कम गांव घर के लोग के ओकरो तो कम से कम इज्जत करिए हाँ इज्जत करिए इज्जत करिए तब ना गोर लगलिए आ गोर लगलिए तकर मतलब की हमरा माथा पर चढ़ के मुँह दे मुँह देबै एकरा हाँ? ओ कथी उ खराब बात कहते नीके बात न कहैत होते बार किया ने नीक बात बोलते अपना से के कमाई लेते हते सबे तो नीक बात हमरा केन सिखेते देखै छियै हाइट के छोट है लेकिन बुद्धि में एकरा कोनो चीज के कमी नहीं छै हड्डी हड्डी घुट्ठी में बुझियौ बुद्धि छै आँय? बुद्धि छै, नाइन कमी गो के नहि जोत रहलै। लगै छै देखै में लेकिन देखै छै घर परिवार के केना चलन छै केना सम्हारने छै सिखियौ एकरा से बुद्धि लियौ एकरा हमरा से नहीं केकरो बुद्धि चाही भगवान हमरा अपने बहुते बुद्धि देने ये है कहाँ जाइ छी बैसू ने चाय पी लिअ ने हाँ, तऽ कथी, केना कथी, केना कथी? है तऽ खाना पीना खा लिअ ने आउ ने आउ ने। चुगली लड़ा आबैया, खाली चुगली लड़ा आबैया, झगड़ा नहि फेर कराबी। देखी, फेर देखी। तऽ आइ होइ छथिन दोसर के सिखबै ला घर में एना रह कनिया केहन ओना भऽ रह गेलै, कनिया मोन तऽ पकड़ि कऽ धऽ धऽ के एकरा कुटि दितै धऽ के हम कुटि दितै धऽ के कुटि दितै और वएह ताकै छै हमरा कखनी धू धू ताकै हम करे जुड़ेलौ ना चुप ना हम करे जुड़ेलौ ना मार के नथिया वाली। करे जुड़ेलौ टीका ना वाली उ टीका या नथिया लोल निके ने छौ छै तो कथी पर तो नथिया पहन या ले ना टीका तू पहन ले ना हम तो पीन पहनले ले ना, छी नहीं पीन लोल ले ना। तैयो देखै छी हम पहनले छी आ पहन अखनो कहै छौ सुधरि जो जे कहि नहीं देलियौ हम सुधरबो। नहीं तो देह हाथ के तोड़ि देबौ तोरा हम उदारि देबौ तोरा जब पीठ तोरा के फोड़ि मारली देबौ ना जब हमरा पर हाथ उठे गेल चाइले तोड़ते हन छै चाइले तोड़ते हमर चाइल जब सौसे को हम कहै छै नया कनिया मनिया छै लेकिन आब हम तोरा नया कनिया मनी नहि बुझबो हम नहीं बुझबी बे रंगो ना मलिन भेलो हाथ के मेह दियो ना झरलो की हमरा अंगना में तू एते दूर काल के जे भरि गाम गिने करबो घिनाइबो और के सौंसे गाम में पुतौ जे तोरा जगह पुतौ नहीं एलै हे नहीं हम केहन गेलियै तू हेर एबै हमरा घरमे। से मान जाइ छै खटूर से नहि नहि रे। हाँ हाँ तू जे जे कहबी ससे हम करबी ससे करबी जे जे कहबी ससे करबो ससे धऽ के बढ़िया से कुहि देबो हम सीधे कहे हाँ। चिकन मौगी चोरनी आ रौदा में धऽ दे तऽ देख ओकर करनी तऽ से कर देखी करनी हमहूँ तऽ एने बाप थेथर रे छियै मारि खैबै तऽ हाँ हे हर मारि थेथर खैबै तऽ खैबै कहे हेर हेर केना रहै छी मुँह नहीं लगा रो मुँह नहीं लगा घिनौनिया खानदान के ए चल एलौ। तेकरा सुधारि देबे हम ई सुधारि देबे सुधारि कऽ देखो कथी हम कथी? तऽ एने थेथर कलम सीधा मार देबे एगो चाट के छोड़ ना खत्म कऽ देबो दही, मारिए देबो छोड़ सीधा दही ना। मर जेबै मारिए देबो हम मर जेबै लो छौ। फसरी लगा लेबै घर में खाना सुनी पुलिस तऽ आनि के फसरी खिना लगा देबै लेबो। हां देखत रहो देखै देखत रहो जब मार देखै देखै छी केना केना करै कहीं छौ। मरि जेतै तऽ फेर कोन बम तोरा लेबै हथकड़ी लागि जेतौ जाइ छै जाइ छै बचाबै लए अरे सुन ने देखी ने घर में की करै छौ